कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब नान खटाई, बहुत ही खास्ता और बिक्री जैसा नान खटाई बनायब। तो चलू शुरू करै छी। ई बहुत आसानी से बनि जाइ छै और खाय में बहुत लाजवाब लगै छै। तो हम एकटा बाउल लेलहुँ हैं, एहिमे डालब आधा कप घी। घी नहीं ज्यादा पिघलल होबाक चाही और नहीं ज्यादा जमल, और आधा कप पीसल चीनी डालि देब। चीनी पीसैत बेर एहिमे हम 4टा इलायची डालि कऽ पीस लेलहुँ हैं। अहाँ एहिमे इलायची के जगह इलायची के पाउडर भी डालि सकै छी। आब एकरा हम बढ़िआँसँ फेट लेब। एकरा हम करीब 9 सँ 10 मिनट तक फेटब, जब तक कि ई लाइट और क्रीमी नहि भऽ जायत। तऽ देखू आब ई काफी लाइट भऽ गेलै और एकर कलर भी चेंज भऽ गेलै। तऽ आब हम एक छन्ना लेब, एहिमे हम डालब 1 कप मैदा, 2 चम्मच बेसन और 2 चम्मच सूजी डालि देब। आब एहिमे डालि देब आधा छोटी चम्मच बेकिंग पाउडर, 1 चुटकी नमक डालि देब। आब सबटाके बढ़िआँसँ छानि लेब। एकरा हटा देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। एकरा ज्यादा गूँधब नहि, सिर्फ एहि सबके मिला कऽ इकट्ठा कऽ लेब। तऽ देखू सबटाके मिलबैत हम इकट्ठा कऽ लेलहुँ हेँ। आब एतऽ पर हम एकटा प्लेट लेलहुँ हेँ, एहि प्लेटमे बढ़िआँसँ घी लगा देब। तऽ देखू प्लेटमे हम बढ़िआँसँ घी लगा लेलहुँ हेँ। आब एहिमे सँ कनि मिश्रण लेब और एकरा हाथसँ गोल कऽ लेब और एकरा हल्का दबा देब। आब एकरा एहि प्लेटमे राखि लेब, जाहि प्लेटमे हम घी लगेलहुँ हेँ ओहि प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। नान खटाइ छोट या बड़ अहाँ अपना पसन्दसँ बना सकै छी, जेहन अहाँके पसन्द अइ। एकरा हम प्लेटमे कनि कनि दूरी पर राखब। अब एहिके ऊपर कटल पिस्ता और बादाम लगा देब। तऽ देखू हम सबटा बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। कड़ाहीके हम 10 मिनटके लेल गर्म हुअके लेल डालि देने छलहुँ हेँ। तऽ आब 10 मिनट भऽ गेलै, कड़ाही गर्म भऽ गेलै। आब एहिमे एकटा स्टैंड डालि देब। अगर अहाँके पास स्टैंड नहि अइ तऽ कटोरीके पलटि कऽ डालि सकै छी। आब एहिके ऊपर एहि प्लेटके डालि देब। आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब और एकरा ढकि देब और एकरा ढकि कऽ 15 सँ 20 मिनट के लेल पकऽ देब। तऽ आब 20 मिनट भऽ गेलै। तऽ आब गैस बंद कऽ देब और एकरा कड़ाही में सँ सावधानी सँ निकालब, किया तऽ अभी प्लेट बहुत गर्म छै, एहि लेल प्लेट के हम सावधानी सँ निकालब। तऽ देखू प्लेट के हम निकालि लेलहुँ हेँ। आब एकरा बढ़िआँ सँ ठंडा हुअ देब। तऽ आब ई बढ़िआँ सँ ठंडा भऽ गेल छै। तऽ आब हम एकरा प्लेटमे सँ निकालि लेब नान खटाइके। देखियौ कते सुन्दर नान खटाइ लगै छै देखऽमे, तेहने खायमे लगै छै सुन्दर। बहुत सुन्दर खास्ता नान खटाइ बनिकऽ तैयार भेल है। एकरा हम एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबटाके निकालि कऽ प्लेटमे राखि लेब। तऽ लिअ नान खटाइ बनिकऽ तैयार भऽ गेलै। ई बहुत सुन्दर लगै छै खायमे, बहुत टेस्टी लगै छै खायमे। तऽ अहूँ सब एकरा एक बार बना कऽ जरूर ट्राई करब और हमरा कमेंट में लिखब कि अहाँके ई नान खटाई के रेसिपी केहन लागल। अहिना अहाँ सबके लेल हम नया नया रेसिपी लऽ कऽ अबैत रहब और अहाँ सब हमरा चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब। सब्सक्राइब कऽ लेब तऽ हम जते वीडियो बनायब अहाँके पास पहुँच जायत। एहि लेल अहाँ सब्सक्राइब जरूर कऽ लेब।